सुतू रात सुतू, कतेक सुतबे करबै अहाँ? पबनी उबनी के दिन अइलै, मतलब कुछ सुझै है या ना? की बात है? आय? की बात है? पबनी तिहार के कुछो जोर से चित ना होतै। हैं? पबनी तिहार के कुछो जोर चित ना होतै। अच्छा रुकू, उठै छी। 24 घंटा खाली बुढ़ाट सुतही में लगल रहै छै। की कहै छै शरीर? अरे खैली पड़े पतली हवा से बात कैली, मतलब कोई जे जोड़ी से हम ही जोड़ी, जे करे से मौगिए करे सब कुछ। अरे की कहै छी? अभी लेना कोनिया भेलै है ना, छिट्टा अइलै है ने, एगो कपड़ा लत्ता अइलै है, देखियौ। हाँ बाजू, की बात छै? कहली जे पबनी तिहार के कुछ जोर चित नहीं करबै। कहिया है पबनी? 26 तारीख के दीपावली है आ 6 छठ होइ छै, कहिया कथी करबै? ओ बुझि गेलियै, दीपावली तकरे छबे छठि होइ छै। हाँ। हाँ। हाँ तऽ हमरा तऽ बुझै छियै भरि दिन खेतमे काज कऽ के एलियै, थाकि गेलियै तऽ सुतल। पावन हाँ, करे ला बाजू। कपड़ा लत्ता कुछो ना होतै? शाम के उठतियै, सब्जी उब्जी जाके ले अइतियै, ई सब कुछो ना होतै? हेतै, किया नहि हेतै? कनि झोरा झपटा लाउ। तब कहिया करबै? अरे हम जाइ छी एखने हटिया पर जाइ छी। हटिया पर से सब चीज लऽ एबै। अच्छा हरिद्वार पर है। तो आज पबनी नहीं ना है अभी, ये अभी टाइम है। टाइम है तऽ एखन की सब चाहिए? अखनी जाके वो हटिया से साग सब्जी ले अइबै ना, सब चीज ले अइबै ना। बड़ पैसा के उपाय करबै तब ना सब चीज खरीद के रखबै पावन के। भर दिना खाली जाय ले, ओने से घूम के आबै ले, ओने से घूम के आबै ले, पड़ल रहै ले। ये मोगिया तोरा फुराय हौ? सैया का अर्जल सब कोई खाए, असगर सैया फांसी जाए। हाँ, तऽ अहाँ तऽ हम बोलब नहीं तऽ बोलबे करै छियै अहाँ। जाउ, जे बुझाय से अहाँ करैत रहियौ। जाइ छियै कोनो जोगाड़ कऽ के किछु किछु कऽ आनिए देबौ। तोरा झपटा ओ हटिया जाइ छियै, ओ बलेसरी के माय पितियन जे छलै करितिया, ओ तरकारी आर बेचै है, उधारी नगद तऽ सब देबे करे आ है। पाइ जे देली से की भऽ गेल? उधारी नगदी सब दिना लैये आबेली, तऽ पाइ देली से की कैलियै? ए गे, 100 रुपैआ देलहिन, 100 रुपैआ के कोन मीना है? जे माय के माय, 100 रुपैआ अहाँके देली ह? 300 रुपैआ देले छलियै, सब पैसा की करियै यो? 300 रुपैआ देने रही? सब जाके पी खाबै छै, मतलब हमर तऽ माथा एकदम खराब हो गेलै। सुन, जे रहे से खर्च भऽ गेलै, देख। अच्छा जाउ अहाँ, जे बुझाय से करे, तऽ हम ही चल जाइले। कथी लए जेबै के? हमरा रहे तू जेबै? ला झोरा ला, ऋणो पैसा लोक देबे कर। मगिया जियो नहि देत हमरा, मगिया हमरा खा जायत। एक नींद सुतलहुँ से नहि सुतऽ देलक। एक तऽ मुँह झरकल छै, बोलियो नहि नीक है। ऐ कह तऽ लो लिपस्टिक लगा लैया, कतौ कतौ घूमल घुरैया। आब आनऽ पड़तै, नहि अनबै तऽ चारि चोटीके मारि मारे है। छौड़ा सब एको बेर फोनो नहि करैया, करिता फोन। हल्ला ई मगिया कहै छियै, घर घुसलै तऽ घर घुसनी है। हम एतऽ छियै, एतऽ सुतल रही। लिउ। हाँ, एक लोटा पानि लाउ ने, कनि मुँह धोइ लै छी ने। लाउ, जल्दी लाउ। पाइ देखै छियै जेबीमे हेतै कि नहि हेतै। ओहि छलियै मौगिया तू हमरा। आबै ले, कल पर से ले ले। तऽ जल्दी लेके आ। तें ने कहलकै बहुओ करी तऽ कारी करी, लोक दुश्मन नहि लगे। जहिया से गोरकी बहु केलहुँ तहिया से मोर मोहल्ला हमरा सब बुझियौ जे एकदम तंग कऽ देलक है। सब जते छौड़ा मौड़ा आबै है, हमरे घरवाली के ताकै है। हमरा तऽ बुझल करे जा पड़ि बुझे जे करऽ लाग। ओ बेर से पियास नहीं लागल छलै, आ बोलली तऽ मतलब रुआई छूटे लागल, अथी होय लागल, पियासो लागल, आँखो धोइ ला। तू हम नहीं तऽ ले तोहर चप्पल हौ। उ चप्पल लेके हम की करबै? ई बात एकदम हर बेरा माथा भुकाबैत रहै छै हमरा, खैले रहै छै। हमरा टुनकिया कहले। तऽ की कहू? हाँ। देखिए, 4 घंटे मुंह धोइतै। ए। हाँ। तोरा हम सएह छौ की? तऽ साय न छियै तऽ केकरा कहियै? अहाँ न साय छियै तऽ के है? आँय, जाउ, अहाँके भुकाउ कहू हमरा न, हम छौरी आबै छै तऽ कहैली जे कपड़ा लत्ता खरीदे लागी जैतै। ई छौड़िया कतऽ गेलौ? होतै केम्हरो। पाइ देबहिन? पाइ पाइ कथी के दियौ? पाइ जे कल 300 रुपैआ देली से की भऽ गेल? जाउ चुपे लेके आबि तऽ आउ, न तऽ खाना न देहम साँझ में बना के। हटिया जाऊंगा, तरकारी लाऊंगा, गा कथी मन लाऊंगा, अपना बेटी बेटा को भर पेट खिलाऊंगा, हटिया जाऊंगा, साग सब्जी लाऊंगा। आय हाँ। इधर आ ना, की कहै छै भर वाला घर में बैठ ना। ओ my God, किसका फोन आ गया? हेलो। हाँ। आपका पार्सल है, कहाँ डिलीवरी करना है? मेरा पार्सल है और मेरा डिलीवरी करना है, मतलब मैं समझी नहीं। मीशो से हम बोल रहे हैं, आपका कुछ पार्सल था। मीशो से? हाँ हाँ। ये मीशो कहाँ क्या होता है? कहाँ डिलीवरी करना है? अभी हम बेहाया चौक पर खड़ा है। बिहाया चौक पे? हाँ हाँ। आप ये क्या बोल रहे हैं, मीशो बिहाया चौक डिलीवरी, ये हमको कुछ समझ नहीं आ रहा। केकर फोन आयल रहै छै जे लागल रहै छै? मम्मी देखिए ना, कोई कॉल किया है, कोई लड़का बोल रहा है क्या डिलीवरी करना है। डिलीवरी? ओ हाँ। मैं डिलीवरी कथी कहै छै? वही तो हमको भी हेलो नहीं समझ सर, आ रहा है, डिलीवरी आप क्या सुन हो? रहे हैं? हाँ हेलो? बोलिए ना, हाँ सुन रही हूँ मैं। हाँ तो कहाँ सामान डिलीवरी करना है बताइए। कहाँ करना है सामान डिलीवरी? ये आप क्या बोल रहे हैं, मैं फ्रंट पे आइए ना, क्या बात कर रहे हैं आप? हेलो। हाँ मैं तो वाला सर बोले कि घर के अंदर आइए ना, क्योंकि घर के बाहर जाना हमको मना रहता है, इसीलिए नहीं जा सकती हूँ। घर के अंदर है? बैंक नहीं है, आप ही को आना होगा अंदर। ठीक है। हाँ आइए मम्मी आ रहा है। आ गए। ओहो आ गए, अभी है फ्लिपकार्ट मैं तो वाले। ई कथी है ये? मोबाइल है। ये तो हमको भी नहीं पता मम्मी ये क्या है, मतलब वो मोबाइल अभी जो ऑनलाइन बुक करता है हाँ हाँ हाँ। वही है। पढ़ल लिखल है तऽ तैयो ना मतलब बुझला में आबै छौ। 13,999 रुपये का है। हाँ। बाप रे बाप। ए, चुप। है। चुप। हाँ मम्मी। हाँ। हमरा लागे है कि जे भैया अथी ऑनलाइन बुक केलकै माइसो पर, शायद बोलै छलै ओहि दिना कि कुछ मोबाइल हमरा लिए के, लेकिन ई नहि कहलकै कि हम अथी मोबाइल आबे वाला है कोरियर द्वारा। तो उ सब दाइ तू है ना जनबै, हम तो पढ़लो लिखलो ना हती जे कुछ बुझेबै, हमरा तो कोनो अक्षरो ना सुन चीज ना, आबै छै। लेकिन भैया तऽ नहि बतेलकै यहाँ ओकर जकर तो दाम जे एकर रेट है एकर प्रिंट हाँ। 13,999 रुपया, ठीक ना? 15,000 अथी 14,000 पूरा दै पड़तौ। पहले हमें देखबै ही सामान होतै तब ना। नहीं अभी नहीं खोल सकते हैं, पहले पैसा दीजिए तो काहे नहीं खोलिए। खोल, पहले आपका सामान देखेंगे उसके बाद ना पैसा देंगे। पहले वैसे अलाउड नहीं वैसे है, नहीं होता है। पहले पैसा दीजिए, इसका हम खोलिए, अगर सामान गड़बड़ होगा नहीं होगा तो रिटर्न कर दीजिएगा। पहले हम सामान देखेंगे उसके बाद मम्मी। पाई देंगे। सुनिए जो नियम है वही होगा। सुनिए ना, हम ठीक जो है। पैसा पेमेंट करेंगे दाई, अगर ये इसमें तू है जो बच्चा। खोट आया पैसा सामान नहीं रहेगा, आपका पैसा बैंक ये पर खाली रिटर्न- बॉक्स रहेगा तो हम किसको पकड़ेंगे जाके? आपके अकाउंट पे रिटर्न आ जाएगा पैसा। कैसे रिटर्न आएगा? रिटर्न कैसे आएगा? आप लेके आए हैं ना, आपको हम पकड़ेंगे। जो लेके आया है वही सुनिए ना उसी को- मम्मी, हाँ। पहले बॉक्स खोलिए। कितना बड़ा पैकिंग कर देता, खुलता भी नहीं है। इधर से खोलिए ना, इधर। देखी ना। आप लोग काहे ला इतना अति पैकिंग कर देते हैं? हम करते हैं, हमको तो लेके आते हैं, जो करता है कंपनी में ना। लेके आते हैं तो अपने को ना बोलेंगे। ओ गॉड, कहाँ कुछ होएगे दाई? कहाँ कुछ है में? देखिए तो कुछ है। कागज से भर दिया है। देखिए। हाँ, 14,000 क्या फ्री का आता है क्या? वो आपका मतलब क्या कंपनी खाली बॉक्स किसके घर पे भेज देगा और उनको पैसा क्या दे देगा? हाँ? अरे मैम, 14,000 सुनिए फ्री में ना, आता है क्या? तो हम निकाल लिए हैं, जैसे दिया है हम तो पास। आप नहीं निकाले, आप लेके तो आए हैं। आपको हम जानते हैं ना, किसको हम जानते हैं? मम्मी हाँ भाई। पैसे उससे नहीं एको को दिया, ठीक ना? ठीक। आप जाइए बॉक्स लेके, पैसा नहीं मिलेगा आपको, नहीं हम लोग देंगे पैसा। पैसा हमको भरना होगा जेब से। आप जेब से भरिए चाहे एटीएम से भरिए, वो हमको पता नहीं। अथी से भरिए, लेकिन वो आप समझिए ना। हाँ। वो सामान मिलेगा तब ना आपको पैसा देंगे। यहाँ डिलीवरी शो कर दिया होगा, देखिए। कुछ भी हो वो आपका प्रॉब्लम मेरे है। मोबाइल पर डिलीवरी जब हमको शो सामान नहीं नहीं आया तो हम क्या चीज का डाउन डिलीवरी पेमेंट शो कर करेंगे दिए, सामान और पैसा नहीं जमा दिया। करेंगे? जाइए। जाइए आप लेके जाइए अपना ये ऑर्डर। एहनो एहनो आदमी होइ छै। जाइए, फालतू में ये कभी से परेशान क्या। मम्मी चलो अपन घर। चलिए। ये तो ई सब।